ये लियौ ना। राखू बच्चा तच्चा, हमरा ले में ओते बढ़िया नहीं लगे, खाली कानबे करे। देखियौ तऽ दूध आ ये पीबैत पीबैत लड़कोरी ना बजतै। आइ छठियार छियै, छवे दिन बच्चा सब गेलियै। दूध पीबैत पीबैत हम तंग भऽ गेल छी छवे दिन। एक तऽ जहिया से ई बियाह दान कऽ के अलै, समझबैत बुझबैत थाकि गेलियै। बाप रे बाप, दुनू ननद भौजाइ कते गरम लागै सब से दिन नहि। समझबैत रहै छी, सब दिन समझबैत रहै छी। एक तऽ गर्मीए ने आबि कऽ ई जनमि गेली टुनमुसरा। ओकरा कैला बजै छै ये? छोट बच्चा कथी बुझे है जहाँ एते बजै छै ओकरा? जाड़ा में नहीं ओकरा देखियौ कहल तऽ केना चाही मुँह तकै छै। जनमाओ। आँय? देखो तऽ मुँह देखिए भौजी के। केहन मतारी हौ तोर से न कह। अहीं रख। छवे दिन में उब गेलो तोरा से, बुझले? हमरे लग रही है तो ठीक। हम नहिरा चलि जायब, एक दू महीना के भऽ जेतै तऽ छोड़ि के। सुनू ना। केना छोड़ के चल जेतै ये भौजी? केहन छठियार पूजा जाय तऽ की करब? अकरे लेके अहाँके खाय पड़त। हमरा ओकरा लऽ कऽ नहि खायके मन करैया। केना मतारी करै छौ? छओ दिन में उबि गेलो तोरा से। हाँ, छठियार दिन में धिया पुता के लोग एना करै छै? नया नया कपड़ा बौआ के पहिना देबै, नीक जकाँ छठियार कऽ देबै की? गर्मी से आँय? तऽ मन जरैया। मैं उ छौ बड़की, मैं हमी छियो ना। अहीं रखबै दीदी, एकरा लऽ कऽ हमरा तऽ बड़ रखबै झाव ने तऽ बुझाइया। की? देखै छी, चिन्हबो करे उहे भौजी के, अहाँके तऽ बौआ? चिन्हबो नहि हमरा करैया। लग साँचे में कनिते रही छौड़ा की? मुसरा। देखियौ, बतिया है भौजी से अभिये से। देखियौ तऽ, रखू ने तनिका। बा, हमरा नहि बड़ अथी एक तऽ बुझाइया। जहिया से बियाह दान कऽ के अलैया, समझबैत बुझबैत ई दुनू ननद भौजाइ थाकि गेलियै, लेकिन ई फूल पैंट नहि खोललकै। आँय? आइ जे लोग कम से एते कम- घर अंगना तऽ में जनकपुर के कनियो छी ने स्टैंडर्ड, अते दूर से बियाह कऽ कऽ चारि ना चक्का में। जनकपुर नेपाल में नहीं, जापान में छी। ओतऽ के नहि। लोग कपड़ा पहिनै छी। तऽ इंडिया में बियाह भेलै ने। बाप रे बा, नेपाल के लोग के बहुते के बियाह भेल छी। देख, कहाँ ककरो एना देखै छी? हमरा तऽ ई खोलऽ के नहि मन करे, ई हम लगबऽ के नहि सुनू झल्ला ने, जकाँ बुझाइ। कोनो बात नहि छै जे धिया पुता नहि भेल रहै, नया नवता रहै, जुआन जहान रहै, अपन पहिन ली, कोनो दिक्कत नहि छै। आब धिया पुता भऽ गेल, सोरियो घरमे कहै छी जे उएह पहिन लिए की? की सोरियो घरमे अहाँ जींसे पैंट पहिर लिए? आय सबसे बकतूती करैत रहै छी, नीक लगैया कहिनो अहाँके? आइ छठियार छी, गाँवके लोक खाय औतै दूरा पर ना। छठियार नहि, ई जींस भेस्ट हमर माय पठा देलखिन नहि अथी पर, कहलखिन नहि का कनिया पिहरतै हमर माय। आया भौजी, जा अहाँके माय सब नहि आयल हन? इम्हर आउ पहिले। देखी। देखियौ, देखै उलट उलट के तकै छै। रे बौआ, अनोखा में अछु तोहर अनोखा। बापो के चिन्है आँय? बड़की माय, बड़की। हाँ? एते सुंदर धिया पर जेकरा भगवान नहीं दे दे छथि तकरा से ये ना टोलबैया पुछियौ। सब एते भोज खाइला मुँह झा। भौजी, अहाँ कोन ढंग के छियै? हम कोन ढंग के छी? लोक की कहतै? कनिया के ने कहबा, कपड़ा जे देखै छै केहन पहिरने साड़ी। एहिमे के साड़ी, एहिमे के साड़ी तीन टा आलै। आँ, तीन टा साड़ी आनलियै तऽ कहलियै कि जे एकर महंगा ले लै छियै, छठियार छी ताहि दुआरे राखल छी। साड़ी साया ब्लाउज सब सिया के लेलियै आ से राखल छी न तऽ न। आ ये जुआनी जहानी में पहिरलै, नैहरा में जींस पैंट पहिरलै तऽ पहिरलै। आँ रे छोरा रे, पीठी खखोरै छै पेट। आँ, एक भूख लागल छौ? एको हफ्ता नहि भेलै आ कते बुझै है। यै। बुझतै नहि तऽ कि नजर नहि लगाबू सकै दै छी। सुनू ना, अहाँ कोन ढंग के छी? आ कर साड़ी आइ छठियार के दिन में पहिरतियै ने साड़ी। ये साड़ी नहि यही ने पहिरलै। बड़ नीक लगै छियै। भक, आब सब बड़ किछु- नीक लागै छै। सब दिन लगै सूट छै, सलवार ये टी शर्ट नीक जींस लगै पहिनबे छै। केलकै। आइ जे एते टोलबैया सब गांव के आदमी सब भोज खाइला, की कहतै मौगी कोन ढंग के है कोन? तू अपन बहू के कह ना। तऽ हम एना कऽ मुँह झपने रहबी, लू केओ नहि कतौ देखतै। लेकिन जींस पैंट नहि खोलबै। नहि हम। हाँ, देखियौ, एन्नी से मुँह झापते, ई जे टांग देखेते टांग तऽ ई की ये कहतै? बौआ, मांगो नहि जोड़ै छलैया तऽ सब किछु बौआ कऽ देलखिन हँ, कहलियै तऽ कते ठाँइ ठाँइ करै अहाँके छै। तऽ पहिले कहै छली कि हम एकरा से बियाह नहि कहि दै छी करब। धिया पुता केना नहि कर। आ देख छियै, जनमै तऽ ठों ठों करै। शरीर में ठंडा पानी तो पी ली, एकरा खोखी हो गेलै। आइ पीबै हम आ होती एकरा हम अपन दूध छोड़ा देबै बल्कि। देखियौ। ये लेकिन भौजी, हम फ्रिज के ये पानि एकरा पीबे गोदी करबै। में दियौ ना, आइ हम केना नहि रखने देबै। छियै? आइ कहाँ ले है गोदी में? तखन से 10 बेर तऽ कहि देलकै भौजी। रखतै केना नहि? लइयो तऽ बौआ के। आइ के देखी ना, दिन में लिहू ने नहि होती हमरा भादु आइ पर। नहि नहि, लिअ में होतै। तऽ लू नहि ये, धरू नहि बीच आइ में। गिर जेतै, गोदी में लियाउ ना। आराम से रखियौ, ठीक से आकरे देखियौ लऽ तऽ। के अहाँके भर थारी अंतिम नहीं खाय पड़त। हाँ, जते खाना पीना बन। देखी देखी, केनो आर उझला देतै, केना करै है। देखै छै अहाँके मुँह। हमरा लग आइये नहि है। पलंग पर सूते के बेर में तऽ नहीं ओहरायल होबै, घर बैठा के जे ठूसै छियै तऽ नहीं ओहराइत होबै। आ देखी हमरा लग कोनी। खा के थारी के घुसकबै छियै लू तऽ कोनी, बाप रे देखै छी। बाप। ये भौजी, हे भगवान, ये ना। किया एकरा दऽ देलहु अखनी धिया पुता? अहिना उदाम घूमऽ देतू, बुझले? हमरा चार गो देलहु, एक आ दूटा आरो हमरा दऽ देने रहिता ना हो आगे। भौजी, ये सुन भाई। बोलू इहो बात न, ई तऽ बच्चो नहि लै छलै, की कहै छलै, मेरा फिगर खराब हो जाएगा बच्चा होगा तू। तो ढल गया ना, ये सब निकल गया। बाप रे। कते टाइम टाइम दूरा पर सब किछु बनै छै ना। सब कुछ तैयार है। भैया गेलै आदमी सबके कमी है, ये तऽ फटाफट खिया भैया देलक। गेलै बीजो करा। आ एकरा देखियौ, कोई हमरा सोयरी में ढील तार वाला बरस ला देबो आ खखोर लिया ढील। पहले तऽ झगड़ा करै छै, चुप रह ना तू। देखी तऽ दाइ, छठियारो के दिन में लोग की कते कहतै, ढील देखी पड़ि तऽ। गेला। काकी तऽ देखतै नहि, बच्चा के करै। अहीं के हाथ। काका पप्पा के चलो ना, बीजो भऽ गेल छै। भैया ले। अच्छा भऽ गई, हम ठीक हो हम। बाप रे बाप। भैया। भऽ गेलै की? खाना पीना ला हम सब बोला लिए सब गाँव। गोरा चलि एलै ना। हँ, सारा बैठलो है। सुनू ना। बाप रे, ई की अहाँके देखै छियै? है यानी जे नियम न अथी निष्ठान होय एकर। ये कन्या के बौआ भे? नहीं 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 काका, उ हमर कनिया है, ओकरा बुआ भेलै हँ। उ छौरी के बौआ भे? है बाबा। छौड़ी। की बोल रहल हन? औ ये तो हमर छोटकी हिनकर भौजी। कनिया छी। हमर घरवाली, हाँ। तो कन्या है? हाँ। ये सावा ये कथी हम देखे छियै ये सावा के छौरी बुझाय है। हाँ। कोई ये जीन्स सब देखाइ है कनि, लोक की कहतै, देखी देखी कोन ढंग। हम आगे कहने छलियै ना कि हमरा साड़ी उड़ी पहना देबै। ई बात बुझे पहिले जे पहिरतै। सावा जमाया गया सावा, ये बेटी आ पहने का कोई बात नहीं है, ये मोगिया पहने जींस तो मोगियाना का कुत्ता हो लगता। अरे पूछाओ यार का ये मोगिया के क्या पूछाओ का। काका छोड़ो ना का, चलो ना। हाँ चलवा। हंसकू ना। हाँ हाँ हाँ, चलवा हम देख, ये जब मगिया के जे काम यार घर में खाई। ए देखो देखो। अरे जे का बाकी चाहे हमरा केते उमर एते जाके उमर भऽ गेल, अभी जाके हम ऐसा करें कि केते उमर भेल बौआ हमर? ये 62 63 74, हाँ हमर 60 74 साल उमर भऽ गेल, 74 साल, 74 साल आ एते साल के उमर में हम अभी तक ने कोनो मगिया के देखै छियै जींस टी शर्ट पहिरने। आ ये हम की देख रहल छी हम एकरा काका के जींस टी शर्ट तऽ बहुते मौगी छोरी पहिने छै, तऽ की करबै? है हमरा गाँव में देखै छै, हमरा सबके ई सब जियाजी में केकरो देखै छी आ ये छावा केहन मगिया के। बाबा, बात ई है कि पहले के बुढ़िया सब साड़ी पहने छलै, हमर घरवाली अभी मॉडल जमाना के है, तो ओकरा जे ना टी शर्ट के अंदर कुछ बौआ ना सुनू, काका की कूलर कह लागल है, ना, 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 कूलर। काका हिनकर कह के मतलब हम बुझि गेलियै। हाँ। काका के की कह के मतलब छी कि 72 74 साल के हम भऽ गेली, लेकिन अखन तक के उम्र में, अखन तक के उम्र में कचिया नहि पेन्हली। अखन तक के उम्र में 72 74 साल के भऽ गेलखिन, लेकिन अखन तक के उम्र में से जींस पैंट पहिर के आ छठियार पूजे। पूजा के बारी नहीं देखली मगिया। नहीं देख। हम घिया गोआ घियो एक। हे काका, हे छोड़ो ना उ सब बात, की काका। करब? चलो ना, खा लो ना। हाँ भैया, हे मिनट ना रुक। काका सुना तऽ 28 29 साल के हमहूँ भऽ गेली, लेकिन एहन नहीं रे ससुर, कतौ नहीं देखने छलियै। समझाबै समझाबै दुनू ननद भौजाई पाकि गेली, लेकिन ई जींस पैंट एतबे एतबे नहीं, जींस पैंट के पीछे, मेकअप के पीछे की करी, बच्चा लाय लाय करै छै। हम अपन छाती के दूध पियली, हम चाउर खा के भेल भेल। हमरा घर में गया देख। चलो ना, पापड़ तापड़ सब छना ले चलो। पापा तू अपना गाय में। काका चलो ना, पापड़ सब छना गेलै। ये चलो तोहर पापा पर आई मुंह हे, तोहर काका। जान में कुत्ता के हे काका, ओना नहि करब। रिलैक्स, उहो ना सुधा के दही लायल छियो। सुधा के दूध या चाहे सुनैना के दूध के दही, हम के कहियो दूध के दही नहीं खेबै। हमरा के यहाँ देखिए के दिमाग पागल भऽ गेल मगिया। के मांगे। ये दीदी, बड़ गर्मी लागि गेल। ई सुधा के दूध तऽ सब तरह अबै छलैया दही, सुनैना के कहिया से आबे लगलै से नहि जनलियै। काका, सुनैना के नहि छै, सुधे के छी। आ सुधा अच्छा कहियो दूध यौ हमरा नहीं खाइ छै। हे काका, कनका भात तो कनका खा लिअ, चलो। या हमरा की बासमती समझ- चावल के बनल के भात। ये जो चलो। बासमती के बनो चाहे सरस्वती के बनो, हम नहीं खाइ। जब न्योते फिर जाते देखियो, देखे नहीं कितने के जाते। हम जाइ छी, ओइ हे, चलो। हे बाबा, उहो ना। हम एको मिनट के 2 मिनट हम नहीं रुकबै। काका, खा लो ना। हम हमरा जाइ छै। देखली ना? सब तोरे चक्कर में भेलो, सब हमरा तोरे चक्कर में कि ई कुलक्षणी के चक्कर में हो हे कर। अहीं छी कुलक्षणी, हम एते चिकन बेटा जन्मैलिया। ना, छठियारो में जींस टी शर्ट पहन के छठियारो छमका। में हे। ये मौगिया सुन रे कम से कम आइ तऽ पहिन लेले रहे क्या रे? ओकरा तऽ छोड़ा भैया ई जे छलै मोटकी घर में ई तऽ सिखैत करे है ई कथी सिखाइ दे केते से सिखाइल गए हमरा गर्मी सुन ना। पूछू तऽ बहिन से ओना नहीं होता ओना नहीं होता सुन सुन जे कहै छै ओना नहीं होता तो अपन चूल्हा अलग कले अपन चूल्हा अलग मोगिया आइ से चूल्हा उला अलग कर दही ओकर बेटा के एकरा चक्कर में पूरा गांव समाज हमरा छोड़े पड़ जाए चल चल छोड़ जाउ अपन देखू जा अपन कनिया के ये लग रह चलू नहिरा चल जाइ छी ओकरा सबके भर पर नहीं रहबे हम चलू ना अहाँ जे कुछ केलक जे अहाँके जीन्स आ टी शर्ट केलक हन अहाँ ओहने कहै छी जीन्स आ T shirt jeans T shirt हम के नहीं पहिरै है चलू हम नहिरा चल जाइ छी चलू।